अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि। दुनू सेना के एहि तरह के वर्णन सँ दुर्योधन अपन एहि बात पर पहुँचऽ चाहै छथिन ओ ई जे हर केओ अपन मोर्चा पर अपन जगह पर रहैत निसंदेह भीष्म पितामह के रक्षा करबाक छै। कहऽ के मतलब जे अहाँ हुअवला युद्धमे सबसँ पहिने ओकर रक्षा करै छियै जे अहाँके युद्धके लेल सबसँ अधिक आवश्यक अइ। जेनाकि दुर्योधनके लेल ओकर सेनाके लेल भीष्म पितामह। भीष्म पितामहके हारऽके मतलब छलनि युद्ध हार जेनाइ आर हुनकर बचल रहऽके मतलब छलनि जे युद्ध हारि नहि सकै छथिन। अपन सबसँ बहुमूल्य चीजके ताबे तक बचा कऽ रखबाक चाही जाबे कि युद्ध पर विजय नहि प्राप्त कऽ ली। तस्य संजनयन हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शङ्खदध्मो प्रतापवान्। शंख उद्घोषणा होइ छै होवला युद्ध के कौरव के सबसँ वृद्ध सबसँ बड़का प्रतापी पितामह भीष्म अपन उच्च स्वर में सिंह के दहाड़ के समान गरजि कऽ एहन शंख बजबै छथिन कि दुर्योधन के हृदय में हर्ष उत्पन्न भऽ जाइ छै। युद्ध जीतऽ के लेल अपन पक्ष में माहौल बनाबऽ पड़ै छै, खुद के दिलासा देबऽ पड़ै छै जे हम युद्ध जीतऽ में सक्षम छी। एनाही पितामह भीष्म केलखिन आर एनाही हमरो सबके करबाक चाही। ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तु मुलोऽभवत्। युद्ध भयंकर होइ छै आ ई इतिहास में सबसँ भयंकर युद्ध छलै। भीष्म पितामह के शंखनाद के पश्चात नगाड़ा तथा ढोल मृदंग आ नरसिंहे आदि बाजे एक साथ बाजि उठलै। एहि बाजा के नाद संगीत में नहि डरावना छलै। युद्ध मनोरंजक नहि होइ छै मित्रगण। एहि दुआरे युद्ध के फैसला नहि ली आ ली तऽ फेर जे होइ छै ओकरा स्वीकार करऽ पड़ै छै। हर युद्ध हर चुनौती अपन किस्म के हालात लऽ कऽ आबै छै। ओहि हालात के आधार पर हमरा सबके तैयारी करऽ पड़ै छै। ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः। आ बारी छलै पाण्डु पुत्र के सेना के शंखनाद के। सफेद घोड़ा सँ युक्त उत्तम रथ में बैसल श्री कृष्ण आर अर्जुन अपन अपन आलोकिक शंख बजबै छथिन। युद्ध में जखन तैयारी होइ छै तऽ दुनू तरफ सँ होइ छै। हर पक्ष अपन विजय के आशा में खुद के अपन सेना के भरोसा दै छै। आइ के समय में हमसब अगर शंख बजाबऽ के उपमा के बारे में अगर सोची तऽ ई भऽ सकै छै जे हमरा सबके जे किछु मोटिवेट करए या उत्साहित करए। पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्ख भीमकर्मावृकोदरः। श्री कृष्ण के शंख के नाम पांचजन्य, अर्जुन के देवदत्त आर भयानक कर्म वाला भयानक भीमसेन अपन पौंडर नामक महाशंख बजाबै छथिन। अपन जीवन में एहि तरह सँ हमरा सबके अपन चुनौती में आगाँ बढ़ऽ के लेल मोटिवेशन चुनि सकै छी। किछु लोग के लेल एहन काज संगीत करै छै, किछु लोग के लेल भगवान के याद केनाइ होइ छै, किछु लोग के लेल माता पिता के आशीर्वाद। अपन शंख अहाँ स्वयं चुनू, युद्ध के लिए तैयार भऽ जाउ। अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकान्। राजा पांडव में सबसँ बड़का भाय कुंती पुत्र युधिष्ठिर अनंत विजय नाम के नकुल सहदेव सुघोष आर मणिपुष्पक नाम के शंख बजेलखिन। मित्रगण, मोटिवेशन तऽ सबके चाही। अहाँ देखलिए जे युद्ध के जीतऽ के लेल सब अपन अपन प्रयास कऽ रहल छै। काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दध्मुः पृथक् पृथक्। हर शंख के एकटा अलग कहानी छै, अपन एकटा अलग अस्तित्व। युद्ध के हर योद्धा अपन उपस्थिति दर्ज करा रहल छलै। श्रेष्ठ धनुष बला काशीराज आ महारथी शिखंडी एवं दृष्टदुमन राजा विराट आर अजय सातकी राजा ध्रुपद आ द्रौपदी के पांचों पुत्र और बड़ी भुजा वाला सुभद्रा पुत्र अभिमन्यु। संजय धृतराष्ट्र के बतबै छथिन जे हे राजन, सब अपना ओर से अलग अलग शंख बजेलकै। मित्रगण, महाभारत के युद्ध एहन छलै जाहिमे हर बड़का सँ बड़का योद्धा भाग लऽ रहल छलै। एहन बिरले मौका के केओ छोड़ऽ नहि चाहै छलै। हमरा सबके लेल ध्यान देबऽ वाला बात ई छै जे सच्चा योद्धा ओएह होइ छै जे युद्ध के लेल हमेशा तत्पर रहै छै। युद्ध के अहाँ अपन जीवन मानू या चुनौती मानू, जे किछु मानू, लेकिन ओहिके लेल हमेशा तैयार रहू। एहि दुआरे हर योद्धा शंख बजा बजा कऽ सबके अपन हेबऽके एहसास करा रहल छलै, आभास करा रहल छलै। सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्। युद्ध से पहिने जेना अहाँ शत्रु के अपन शक्ति देखाकर डराबऽ के प्रयास करै छी, सेम ओनाही एतौ भऽ रहल छलै। संजय कहै छथिन जे ई भयानक शब्द आकाश आर पृथ्वी के गुंजाइत धारत राष्ट्र अर्थात अहाँ के पक्षवला के हृदय के विदीर्ण कऽ रहल छै। जहन अहाँ हुंकार भरी तऽ एहन भरी जे बड़का सँ बड़का शत्रु डेरा जाय। ई हुंकार एहन हेबाक चाही जे शत्रु सोचय जे ककरासँ युद्ध कऽ रहल छी। अहाँ चाहे इंटरव्यू लए जाउ या ककरोसँ मिलऽ लए जाउ, अहाँके अपन हुनर, अपन प्रतिभा एहन हेबाक चाही कि सामनेवला अहाँके कौशलसँ प्रभावित भऽ जाय। अर्जुन उवाच अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत। अर्जुन अपन मोर्चा बांध कऽ धृतराष्ट्र संबंधियों के देखै छथिन, फिर अपन धनुष उठाकर ऋषिकेश श्री कृष्ण से कहै छथिन कि हे अच्युत, हमर रथ के दुनू सेना के बीच में ठाढ़ कऽ दिअ। अच्युत अर्थात अटल, जे अपन स्थान से हटि नहि सकैए, जकर नाश नहि भऽ सकै छै। श्री कृष्ण के एकटा नाम अच्युतो छलनि। आर अर्जुन अपन सारथी से दुनू सेना के बीच में जाय लए कहै छथिन। अर्जुन श्री कृष्ण के एहि दुआरे चुनलखिन जे ओ जानै छलखिन जहन साक्षात भगवान हुनका साथ छथिन तऽ मतलब धर्म हुनका साथ छनि, आ जकरा साथ धर्म होइ छै ओ कहियो हारि नहि सकैए।